अखन तऽ उमरे कते भेलौ ए? अखन बहुत उमर बाकी छौ। लगातार कोशिश करैत रही जाबे तक कंगाल नहि भऽ जाए। हमर कहै के मतलब है जाबे तक करोड़पति नहि भऽ जाए। पहिले हम गरीब रही, फेर एक दिन ड्रीम इलेवन पर टीम बनेलहुँ, आब हम कर्जदार सेहो छी। यार सही में ऑफलाइन पैसा लगा दही तऽ जुआ आ ऑनलाइन पैसा लगा दही तऽ ड्रीम इलेवन। वाह रे कमीना सब वाह। खैर समस्त पुलिस फोर्स सुन ले जाय जो, जे सरकार के सीधा सीधा लुटिस बाबू के आदेश छै, आईपीएल में सट्टा लगबे वाला सार सबके पकड़ पकड़ के पोल लाल करवाक छै। लेकिन काल्हि तऽ आदेश निकलल रहे दारू पकड़बाक सेहो छै बिहार में। हाँ तो लुटिस बाबू के कहब छैन जे जे आदमी सट्टा खेला सकैया ओ दारुओ पीब सकैया। सट्टे बाज सबके बंद कर जेल में पकड़ के सार सबके। जी आज्ञा सर, अहाँ के आदेशानुसार बिहार के क्लीन क के छोड़बै सार के। ओना सर आप पेट के नीचा में जे अहाँ के दर्द होइ छलै ओ ठीक अछि ने, आराम अछि ने पहिने सँ? कनी कनी का एखनो किडनी दुखा रहल अछि यार। खैर अच्छा सुन। जी सर, जी सर। जीते वाला टीम पर कियो सट्टा लगेने होय तो ओहि पर हमरो तरफ से 2000 रुपया लगा दी है, हम दऽ देबो तोरा बाद में, बाद में हम तोरा दऽ देबो। रहू पाइ, लेकिन हमरा लग पाइ नहीं अछि सर, हम अपने कर्जा में चल रहल छी। हमहूँ सट्टा लगेने रहिए ना ड्रीम इलेवन पर। ड्रीम इलेवन पर लगेने रही तहन ठीक छौ। ऑफलाइन जुआ खेलनाइ क्राइम छै, ऑनलाइन जुआ खेलो या सट्टा ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। की कहू सर, टीम बनेलहुँ ड्रीम इलेवन पर करोड़पति बने के चक्कर में। अच्छा तऽ बनि गेलै करोड़पति? टीम तऽ यह सोच के बनेलहुँ, मुदा 10 ओवर जाइत जाइत जे छै से अपन 49 रुपया लगेल हा बच जे ओहि कोशिश में लागि गेलहुँ, लेकिन ओहो नहीं बचा सकलिए सर। चिंता नहीं कर, एक बेर हारला तऽ दोसर बेर जीतबो करबे, हारे के बाद जीत छै रे। यह सोच के फिर एक बेर 49 रुपया लगा देलिए। अच्छा तऽ फिर कते रुपया जीतला दोसर बेर में? फिर हार गेलहुँ यार। राव बॉय। हारत हारत 2 लाख टका हार गेलहुँ, यह सोच के कि एक ने एक बेर जीतबे करबै या करोड़पति जे छै से बनबे करबै। चिंता नहीं कर करिया, कोशिश केनाइ नहीं छोड़, कियाकि लहरों से डर के नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। यह मोटिवेशनल लाइन सँ, यह मोटिवेशनल लाइन सँ मोटिवेट भ क कोशिश केनाइ नहीं छोड़लिए आ 2 लाख रुपया जे छै से हारि गेलहुँ। देखी करिया, practice makes a man perfect. अखन तऽ उमरे कते भेलौ ए? अखन बहुत उमर बाकी छौ। लगातार कोशिश करैत रही जाबे तक कंगाल नहि भऽ जाए। हमर कहै के मतलब है जाबे तक करोड़पति नहि भऽ जाए। एगो काज कैल कर करिया, संदीप मौगेश्वरी और विवेक निंद्रा सबके वीडियो सब देख देख के मोटिवेशन बनेने रह। You can do it करिया, you can do it. आब सार के किडनी सहित शरीर के एक एक बूंद खून किया नहीं बिका जाए, कोशिश केनाइ नहीं छोड़बै। वाह बहादुर। आइ जा रहल छियै फेर सार के रात में टीम बनेबै। यार काल्हि जहन से हॉस्पिटल से माथा के इलाज करा के एलहुँ हैं तहन से जे छै से किडनी में सेहो दर्द भऽ रहल है यार। Oh no! Kidney में प्रॉब्लम भऽ गेल हैत, एक बेर चेकअप करा लिअ नीक सँ। एगो बात नहीं बुझलिए, तू जे सट्टा में 2 लाख रुपया हरालही से कतऽ से आनि के देलही? हाँ यार, 2 लाख रुपया चुकेलही कतऽ से तू? ई बहुत भीतरिया बात छै सर, छोड़ू ना, छोड़ू ना सर ई बात। ई बहुत गंभीर बात छै यार, मतलब तोरा मार भात जुड़े नहीं छो आ 2 लाख रुपया सट्टा में कतऽ से आनि के हारल यार, कतऽ से लो भाई, कतऽ से लो, जल्दी बाज। छोड़ू ना ई बात, बहुत भीतरिया बात छै। भीतरांग तोड़ देबो नहीं तो जल्दी बाज। कतऽ से भाई अनली रे? सर ई एना नहीं मानत, एकरा 3rd degree भीतरिया टॉर्चर दियो तहने एकर बोली फूटती। इंस्पेक्टर देवा। यस महाप्रभु। ई एना नहीं मानतो, एगो काज कर, एकरा एक खुट्टा में बांध ओकर बाद एकरा पोन में करंट लगा के स्वर्ग लोक पहुंचा दे एकरा। जे आज्ञा सर। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, रुक जाओ रुक जाओ, अहाँ सब कहै छी, हम कहै छी, कहै छी, हम कहै छी। जल्दी बाज। काल्हि अहाँके माथा दुखाइत रहे भरि दिन। हाँ, लेकिन हमर माथा दुखाइ से तोहर पाई के की कनेक्शन छै भाई? पहले पूरा बात तो सुनियो यार। हाँ कह। काल्हि जहन हम अहाँ के माथा दुखाई के इलाज करबै लेल हॉस्पिटल लऽ गेल रही तो डॉक्टर साहब सेहो आईपीएल में सट्टा खेलैत रहथिन। से तऽ हमहूँ देखने है रहियै जे डॉक्टर आईपीएल देखैत रहे, तऽ एहिमे तोहर पाई के की कनेक्शन छै भाई? आईपीएल देखैत रहे डॉक्टर। एक्चुअली डॉक्टर साहब के हम ही टीम बना के देने रहिए ड्रीम 11 पर, तो डॉक्टर साहब सेहो राति में 2 लाख टका हारि गेलखिन। रौ बह, केना टीम बना दै छी रौ, जकरा 2-2 लाख रुपया हरा दै छी, जकरा तकरा हरवा दै छी। हे तू आगू बाज। हम आ डॉक्टर साहब मिल के एगो प्लान बनेलिए। केहन तरहक प्लान? जहन अहाँ बेहोश रहिए ना तहन अहाँ के किडनी निकालि के 4 लाख में बेच देलहुँ आ 2-2 लाख रुपया बांटि लेलिए हम और डॉक्टर साहब, आ सट्टा वाला कर्जा चुका देलिए। रौ भाई सार के, लेकिन हमर तो एगो किडनी पहिने है से फेल अछि यार। हाँ तो जे किडनी ठीक अछि से वाला निकलवा देलहुँ। यूट्यूब चैनल अभिकाश झा ऑफिशियल अहाँ सब देख सकै छियै पर अपन सबके नवका गीत जे छै रैप वाला, अभिकाश झा ऑफिशियल यूट्यूब चैनल देख लिअ, ओहि पर नवका गीत रैप वाला आबि चुकल अछि, अहाँ सब देखियौ। बचल खुचल आब हम छोड़े बोतो हर करता हा, इस रैप से सुनबे हमर पड़तो कानक पर्दा हा, फकरा वाला रैप बिना बेसी नहीं तू बांट लेता, हम सब पकेबो बिना पाने के जरदा हा, लेवल पर आना बेटा ट्रैक पर की गावे छे हा, 2-2 हजार तक गाना तू मनावे छे हा। तो जल्दी से जाओ और YouTube channel Abhikash Jha official तऽ देख लियौ, यह नाम लिखल छै। ई वाला गीत जाके देखू, लास्ट गीत जे छै मैथिल दलाल नामसँ जे छै से आबि चुकल अछि। उम्मीद करै छी अहाँ सब जेना कार्टूनके आशीर्वाद दऽ रहल छी ओहिना रैप गीत सबके सेहो अहाँ सब आशीर्वाद देबै। तऽ जेना एहिसँ पिछला रैप गीत रहै अहाँके पियरका टी शर्ट वाला, ओकरा अहाँ सब काफी ज्यादा आशीर्वाद देने रहियै। तऽ ई मैथिल दलाल जे छै से यूट्यूब चैनल अभिकाश झा ऑफिशियल पर आबि चुकल अछि, तऽ जल्दीसँ जाउ और एकरा जे छै से एहि गीतके जे छै से सेहो आशीर्वाद दियौ। मैथिल दलाल वाला गीत के यह गीत छै। तोहू सने होइ छौ त गाबे अश्लील, आब दुनू भैयारी मिल क करबो तोरा जलील। हाँ काज ककरो और के क्रेडिट कियो और खाए, हिम्मत छौ त आना एक बेर स्टूडियो में मिल। हाँ।